Hey there. Subscribe to my channel and also press this bell icon so you can get latest video notifications. तेरा ही नाम लिखा है मेरे फसाने में, दीवाना मुझसा नहीं है कोई जमाने में। रे बेटा कारी कुर्सी लए के ये बरतुआर आबै छै। आबू पंडीजी, पंडीजी बैठू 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 बैठू। समाधो भेजबेलियै रह? हाँ, हमरे लड़का नहीं छै सरकारी जॉब करे, हाँ, ओकरे आइ बरतुआर देखे वाला आइ रहलै, ओकरे तो पतरा उतरा देख देबै। ठीक छै, देखै छियै, अभी देखै छियै तनी। हाँ, आबै छै तब देख देबै। ठीक छै, तब चाय चुका चलतै। जूता के आनि के देलियो नहीं काटू कैली की। नमस्कार नमस्कार। हाँ, अपने सब निकलिए सब। जी जी जी। चाय चुका मंगवाबै छियै। नहीं रहे दिए, बहुत नहीं, वो थकल मत छी। नहीं नहीं, थकल आए लेबै और नहीं, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। चाय चुका पी छोड़ लिए। दे, छोड़ दे। नहीं नहीं, पी लिए पी लिए। नहीं नहीं, छोड़ दिए ना, अभी बाद में थोड़ी देर एक आध घंटा के बाद रह दिए, अभी चल जाओ, अभी फिर देखबै ने लड़का के, पी लेबै ओकर बाद। ओकर बाद फिर वो होते देख रहते। ठीक है, अपने तो जब अथी बुढ़ारी में अथी होइ छै। अभी देखिए बालो नहीं सफेद दाढ़ी नहीं होले, बुढ़ारी कहाँ से आ गेलै? जवाने छै, अभी टनटनाइले छियै। हे लजवंती कुमारी, आवा चाय ला कर दियो, चाय चाय दियो दियो, हुनका दियो लड़का। पिए पिए चाय पिए, थकान मिट जाए तो बहुत दूर से। पंडित जी, पंडित जी पिए। चाय बढ़िया बनल। बाबा क्या लाजवाब है अपने इतना जगह बर्तन चाय सुंदर चाय वाली देलखुन, सुंदर है बहुत चाय। हाँ ठीक है, इतना जगह बर्तुहारी गेलिए लेकिन ऐसा चाय नहीं पीलिए। चाय बन कते बाल बच्चा जन्म ते बर्तुआरी जाए? हमरा 7 गो लड़की, हाँ, और 2 गो लड़का। अच्छा, ठीक है, लास्टे बेटी हमर बचल छै। 6 गो क्या लेलिए? हाँ, आ 2 गो बेटा भी भए गेलै। हाँ, बस लास्टे भेलै। ओकर बाद सिमरिया घाट एक बार जाके नहाय लेबै, पवित्र हो जेबै। हाँ, बुढ़ारी में। हाँ, बुढ़ारी तऽ नहिए पड़लिए, तब पर भी सब चीज से छुटकारा पाइ ने गेलिए। ठीक है, ओ जे बैठल छथिन लगै छै गाँव बता छथिन जी। नहीं, थोड़ा लजबै छथिन ई, मने गाँव में नहीं रहे, हाँ, ई फ्रांस में रहे। हाँ हाँ, फ्रांस में। ओ तो मने कि भाषे मने यहाँ के समझ नहीं पाबै छै, कहली चले साथे। हाँ हाँ, बुझबी बात। हाँ, तो हमरे भेलै छोटका भाई। हाँ, हमे भेलिए 3 भाई। हाँ, ई होलै सबसे छोटका। तो ई सब पढ़लकै लिखलकै तो बाहर में रहे लगलै, नौकरी करे लगलै फ्रांस में, तो वहीं रहे छै फैमिली के साथे। हाँ हाँ, भाषा नहीं समझ पेबै जो बोलते ने, तो भाषा नहीं समझ पेबै। हाँ, वही खाली आप हमरो सब नहीं सही समझ पाबै। लड़का बाबू के भाई देखले, लड़का बोलैयन कहाँ रह गेलखिन? ई के भेलखिन? ई भेलै लड़की के बड़का भाई भेलै। ओ लड़की। हाँ, तो वही ने सब कुछ कहलकै हमें बाबूजी, हमें अपने से बर्तुहारी करबा, खाली साथ में रहियो सपोर्ट। क्या भाई बहन? आँय, ई कहलियै 2 भाई। 2 भाई। हाँ, एगो 2 भाई होलै आर 7 बहिन। तनी गड़बड़ा जाइ छियै, तनी उमर भेलै ने, 65 साल उमर भेल, तनी बाल उल एलियै बर्तुहारी करे तो बाल रंगा लेलियै, नहीं पता चलतै कते जवाने छै समझिए। रुकियो रुकियो, लड़का बोलबै छै बेटा पिंगला एने आबे। बैठियो बैठियो बैठियो। हे, ई कुर्सी पे बैठते हैं। ए, रुक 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 रुक, ए रुक रुक न, काठ वाला कुर्सी पे बैठे। लगन तिहार में जमा काली वाला अभी भाड़ा दैयो नहीं, बैठियो अपने बैठियो, दैयो नहीं चाहते जमा काली वाला। ई पर काहे नहीं देली बैठे ले? ई तू जे कमजोर नहीं छै, आ जमा काली वाला दैयो नहीं चाहते। की पंडित सही बात छै ने? हाँ ठीक ठीक बात छै। वएह नहीं देलिए, वएह काठ वाला। शरीर भारी छै, लड़का देखे में स्मार्ट छै लेकिन शरीर देखे भारी। में बहुत स्मार्ट है। देखते समय हमरा पसंद पड़ गेलै। हाँ, लेकिन वो देखते हमर दिल एकदम गदगद हो गेलै। गदगद होइए जाइ छै, जे आबै छै गदगद हो जाइ छै। एकदम उछल रहलै एकदम आकाश में उछल रहल है। देखते मातर। हाँ। दोनों गोटा राजी भइए गेलिए समझी। हाँ। तऽ समझी कहिए पड़तै तऽ कहिए हाँ, रहलिए। कहिए तब रहलिए। पड़तै तऽ दिन देखियौ ने। हाँ, पंडित जी तनी देखिए कोन दिन। देखियौ तनी दिन अच्छा, तनी मुहूर्त निकालियौ। अच्छा रहतै मुहूर्त। हाँ मुहूर्त देखै छियै अभी। पंडित छथिन गाँव बहुत अच्छा। हाँ, तो ई बहुत प्रसिद्ध पंडित जी छथिन। देखैए में बहुत अच्छा लगे, बोली सुबह के बहुत नीक है। फरवरी में तोरा 10 तारीख के निकललो हन दिन। अच्छा दिन छै ने? हाँ एकदम मस्त क्लास दिन छै ने बाबा। हाँ बढ़िया दिन छै। तो की समझे साहेब हो जाए फरवरी? हाँ हो जाए, जब अपने तो मिलाने जब छै, अब राजी छियै तो तुम जहिया कहबै ओहिया हो जेतै। 10 समझे साहेब, आब तो दिन और देखाइए देलिए 10 फरवरी छै। अब लड़का के तो बाबू छै छथिन ने, तऽ हमही चाचा भेलिए, हमरे करे पड़तै लगन। हाँ। तब जे लेन देन के बात छै ओकरा तनी विस्तार करियौ अपने। अच्छा तब विस्तार करिए। तब अब 5 लाख रुपया पैसा की बोले कि चिली मिली तुम चिली करी? उ ने हम समझल छी छोटा भाई के ओने तो बोलबै रहे। की बात छै के? चाहे 5 लाख रुपया को देखती तो हम कर रहे। 1 लाख बाराती में दारू उरू नहीं सब मांगते पी। अब की जवाब दिए? जो तो इज्जत बर्बाद कर देली। कौन 4 लाख रुपया दे दे? 4 लाख की करिए तब? चले मैनेज करै छियै। चल चल देखै समझी मानै छै नहीं मानै छै। बैठियो बैठियो, बातचीत रहिए गेलै, बैठियो समझी। तब पैसा कौड़ी के तो बात भइए गेलै समझी। तऽ अपने के मेन बात बतियै कि बेटा एते मोटगर छै, अपने के कनियन कते शॉर्टगर होते। समझी बोलिए। कहाँ कुछ बोलबै, बोलिए कि धीरे पुल्ली। समझी मुंह समारी बोलिए। की बोलिए?